हम ना रहबै सैया माटी के घर में पक्का पिटवाई दबल मुआ पक्का पिटवाई दबल मुआ पटना ऑर्केस्ट्रा खोलने रह टोला में जाकर आय एता खाना बनबै जाके में रतौनी धरने छौ गे खाना बनबै छी तऽ तकर हम जे छै से मालिक छियौ खाना हम अपना अंगना घर के साफ सुथरा करब आ झाड़ू तऽ धीरे धीरे बहारू ना हम कथी धीरे धीरे बहारबै अथी करबै तोरा जे आ मिर्गी करैके छौ से तिर्गी कर। उठि गेल या देह में गे, तोरे मिर्गी उठ जेतौ तोरा माय के उठ जेतौ तोरा सब पूरा खानदान के उठ जेतौ, तोरा से के लागे उठ छै जेतौ। कुछो के आँखि देखलियै या हम कथी देखलियन तू देखलिहन आँखि एतऽ जे सब्जी साग पड़ल छै खाय लए बनबै छियै तऽ धीरे धीरे बाहर के लए जो ने अच्छा धीरे धीरे हम अपना अंगना घर के हम धीरे बहारौ कि जोर से बहारौ वैसा कोनो मतलब नहीं छै अगे तऽ रानी अगे एना क्या बाहर के दै छी बेट खाउ की जे पेट खा की सही डाही आँय? तो अपने से के खा ले तो अपने बेटा के खा ले अगे एते औकात छौ ने पक्का पिटवाबै के तऽ तऽ देवाल जोड़बे ले हाँ आब तऽ देखी ने अपना जे छै से बस एहिठमा झोपड़ी हटा कऽ पक्का पिटेबै ओहिमे से जे छै से बढ़िआँ से जे छै से एकदम टाइल्स झोपड़ी लगेबै। हटा के अच्छा बढ़िया तू चल जो ने बम्बई में रहिए जो ना गे तोरा शौख लगै छौ बम्बई में देखने छी हमहूँ अखनो छै से गैस चूल्हा पर खाना बनबै छी आ तोरे जगती हेबे लकड़ी पर हुकुर हुकुर आफू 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 अगे रानी जे एहि चूल्ह पर खाय में नीक लागै छै ने बना कऽ से गैस चूल्हा पर नहि नीक लागै छै तऽ केना समझली? तोरा तऽ उपाये नहि छौ से के छौ जाय 1200 रुपया दऽ के गैस भरे तऽ उपाये नहि छौ 1200 रुपया ला 12 दिन सोच दो अगर हम तऽ तऽ तू चुटकी उड़ बजबै ना। छै तुरंत आबि जाइ छै गैस तुरंत हाँ तुरंत। तो तू यहाँ उड़ ना तू यहाँ गैस पर बना कूलर में हवा लगा सैया हाँ? डाही बाप सैया। रे बाप देखी देखी अगर मिर्गी तुर्गी उठै छौ देखबी अखनी कपार फोड़ देबो हम हमरा फोड़ देबही इएह झाड़ू से झटबो तऽ सात पटका गिरबही तू रानी कथी के लड़े के खोज खोजे छी हमरा लड़े के खोज छै कि तू जे छै से कहै छै कि बड़ तऽ बड़ आ छोट जे छै से 400 रहतै तऽ बड़ जे छै से 500 रहतै तऽ तू 500 रह ना आब तोरा कलेजा कथी लऽ कटै छौ देखी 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 बाहर ले पर जे बाहर छै आँय बाहर पर बाहर छै मिर्गी तिर्गी उठल छै एकर बाप भाई मरि गेल छै तें तोरे बाप मर जेतौ तोरे भाई मर जेतौ तोरे सिया मर जेतौ तोरे बेटा मर जेतौ पूरा खानदान मर जेतौ कोई को नहीं रहतो कोई एक रुपया पानी देवे वाला नहीं रहतो पानी देवे वाला नहीं रहतो कोई नहीं रहतो कोई नहीं तू रहतो लाना दै कोई छै नहीं तोरे रहतो। मरि जेतौ तोरे पूरा सैया खानदान डाही मरि जेतौ तहिने कखनो जे छै से देखऽ नहि चाहैत ई रहै। भैदाही लड़े के खोज डालैत रहै छै ई भैदाही के तऽ छोड़बै गै मे गै मे गै गै कथी तोरा आगि लागल छौ हम अपन सबटा झोल झकर हटबै छी तोरा कथी लए जे छै से देह में आगि तोरा लागल की कहै छी जे चुटकी पर आबि जाइ छै ने गैस तऽ चुटकी पर मकान बनवा ले ने हाँ सेहो तऽ देख पड़ोसिन जेर मर जे देखिए बस ज्यादा दिन नहीं पड़ोसिन बस जेर मरै 30 छै। दिन गिनही एकरा आइ घर से के आइ से हम 30 जरबै। दिन गिनही आ 30 दिन के बाद जे छै से झोपड़ी हटि कऽ तऽ देखिए महल रहतै आ तब तू झोपड़ी में रहिया हम छत पर से तोरा बाप फेंक के तऽ देबौ, तोरा औकादे फेंक ने छौ देबौ। भाय के तऽ औकादे ने छौ आ केना ने औकाद औकादे ने छौ जान मालवा महल बना लेबी 30 दिन में हम्मा कहबै ने तऽ छजतै तू कहबी तऽ छज भए गेलै कते बार छी बाप दादा के करे जी गै तोरा आँय? से के करेजा जे बाहर रहल छौ चमका दही तोरा करे बेटा के के सारा करेजा बाबू आ से धोइ दही तोहर कोर करेजिया तऽ रखल छौ तकर हम झाड़ि रहल छी नहि अगर तू बाहरे छी ने अन्ना अन्ना करि कऽ 10 बेर कऽ तऽ तू अपन भाय के तू अपन बाप के करे देखै जी छी के हमरा बाहरे एतऽ के बढ़ा के रखि देलक हन ओरे हट तू हमर थारी फेकबी तू हमर थारी फेकबी थारी फेकबी थारी फेकबी झाड़ दे झाड़ दे तो झाड़ तू देबो तो तोरा। तोरा छोड़ दे छुगे। हमर एकटा बर्तन अगर तोरा अंगना से भागो त हमर छिपना के लागल छौ तऽ तू हमरा अंगना में बढ़ा के देबही के तोरा अंगना में बाहर का ए बाप के कलेजी पर रखने रहियो देलही तऽ हम तोड़ि देबो बढ़िआँ से। तोड़ देबी त तोरा छोड़ देबो डाही तहिने गे हमरा डाही कहलियै तहिने। आइ सिमाने से हमर तेज गति ने आइ बढ़ै सिमाने से आइ सिमाने से पड़ल रहते ओने घुसका ओने घुसका ओने का घुसका कर कहै छौ ई जे राखने छी ने एकरा उठा के हम नहि फेंक देलियो ने तऽ फेर कथी लए गे कहै छै केहन केहन अइले तऽ जे छै से ई माछ वाली बैठले हन अच्छा। तोरा जे छै तोरा बाप के मजाले रहै छौ जे तू एतऽ से हटे एकरा बाप के कलेजी पर थारी रखने रहिए त्यां से हटा लेलकै एकर बाप के भाई के कलेजी पर हैया देखी केना बाप के कलेजी के बहारै छै मिर्गी उठि गेलै तोरा से के करेजी के बाहर छौ तोरा जे छै से कर हटा ओने को सब ओने कर साई डाही सही बस तार मन बढ़ल जाइ छौ हमर ने मन बढ़ल छौ, तोहर फांसुल ना तऽ काटि देबो तऽ जो ने हगे के के छौ से जो ने तकरा बोला के लागल ने फरिया लै छै जो ने हमर सैं कथी लऽ जो ने। तोरे भरि गाम के सैं छियौ भरि टोला के हाँ सैं गे आ तोरा के पूछतो जाही ने थूके दऽ के भगै तेरा क्यों आया क्योंकि सब तुम्हारा भतार है ना इसलिए आया भतार आ हाँ। ज्यादा अथी करबी तऽ जाके हम समाज में सब बात कहि देबै एकटा से से नहीं बनै छौ ना एहन एहन बात बजबी गे तोरा हाँ। ई सब बुझे बढ़िया से आब तोड़ हमरा के एहन अथी है रे। गई मियाँ गई हमरा एहिठाम देख ले तोरा छोड़ जो ने निकल ना छोड़ दे तोरा छोड़ दे तोरा गे गई मियाँ गई सही डाही सही निकल ना तू निकल हमरा निकल एहिठाम निकल आइ हम तोड़ के हमरा एहिठाम आबै छौ तब देखा जो ना जो ना कौन बाप कने जाइ छी से कने जाइ छी जो ना ओना चल जो रानी टींग जिया बिदर जिया बापो मरि जेतो भाइयो मरि जेतो लागै छै मिर्गी उठि गेलै रे मौगी के की कहिए मन तऽ करै छै कि तेहन मारि मारतियै ने छोड़ि दै छियौ रुक ना आब नहि छोड़बो तू जो सैंक बजेबी बाप दादा के कलेजी पर तोरा नीप के दलमा के खैबो हे राम हे राम हे कृष्ण हो बौआ हाँ हौ की कहिए हौ ई दुनू दियादनी तऽ तते खटपट खटपट करै छै जे पूरा टोल समाजके घिना के छोड़ि देलकै आब सभक अङ्गने अङ्गने ई चर्चा होइ छै हमरो घरमे जे छै हमहूँ चारि भैयारी छी आब सब हमरो जे छै से मतलब अथी कनिया मनिया सब अपना खुसुर फुसुर करै छै नहि, एना आ ओ तऽ- जे छै से सिखने जा रहलै हँ आ मने लगैया जे आब ई आगि जे छै पसैत पसैत हमरो घरमे चलि जायत बुझलहक ने ई बा की कहिया चाचा ई तऽ सभक ठिना ई देखा देखी में तऽ एना में बिगड़ि जेतै टोल के कहै सिस्टम छियै ने तऽ एक घर मे आगि लगै छै आ 10 गो घर जरै छै तेहन तरहक बात भऽ गेलै एकरा सब पर आब शासन करऽ पड़तै हिदायत करऽ पड़तै बुझलहक पाँचटा बुजुर्ग गाँव में नहीं बैस के समस्या के हल करबह तऽ एना देखा देखी तऽ घर तऽ सभक बिगड़ि जेतै ने एकरा दुनू पर बुझलहक ने जर जुर्माना लगबऽ पड़तै एकरा घरवाला के आ दुनू गोटे के जे छै नैहर से सेहो आदमी बजा के एगो ओकरा जे- माओ पापा के बजाबऽ हाँ, पड़तै एगो बॉन्ड बनाबऽ बड़का एहि झगड़ा के ई झगड़ा सबक घर में जे छै से धीरे धीरे पसा के रूप में आबि रहले हैं देखा देखी बढ़ै छै ने देखा देखी बढ़ि रहलै ये नीक बेटी पुतोहु सेहो जे छै से इएह चर्चा करै छै आ ई सीखै कोशिश करै छै कखनो आबै कखनो रास्ता कुफर देखे मचा दै देखे छै। छै जे रास्ता देखे जाइत रहै छै बगल में लड़े झगड़ैत रहै छै ओ सब सुनै छै ओहिसँ तऽ बिगड़ि रहलै ने हँ एकरा पर बड़का शासन करऽ बुझलहक ने करत ई शासन नहि नहि हेतै तऽ मुखियो जी के एहिमे लए लेबै एकदम बजाय जाहिसँ नहि कम छै से कम दिमाग में एगो डर पैसतै जे नहि समाजो एगो चीज छी हाँ, छियै ने। जे उदा आ मानि के चलऽ ई तऽ ई झगड़ा तऽ जे हेतै आ काल्हि जे छुरमबाजी कए लेतै आ थाना पुलिस हेतै तऽ हमरो तोरा गर्दन मे जे छै सबके फंसा फंसरी देतौ। लागि जेतौ सबके नहि, फंसा एहि पर देतौ। ध्यान दहक ध्यान किछु दहक। काजो राजो छोड़ि कऽ ध्यान ठीक दहक छै ठीक छै बाप रे ई एकरा बियाह करा देलियै ई तऽ हमरा जान पर के धऽ देलकै बहुत अथी करि के नहि देलकै हमरा हमरा। एकर उपराग दैया छोड़बै ना हमरा आरी के देखियौ, गेलै देखियौ। कूदैत कूदैत पगला गेलियै से पहिले कह आँय? हम पगला गेलियै या तऽ के पगलेलै हन अखन तू अंगना में बैसल छी सब्जी काटै छी तऽ तू गारि पढ़ै छही से पहिले कह अंगना में एलियो हन तोरा बियाह अहाँ तक करेलियै। पहुँच गेल यऽ खबर सुन पहिले खबर पहुँचल है बियाह करबेलियै नाक टिकटा कऽ एतऽ से छोड़ि देला बुझलही आब की करबै बियाह ई जे जनती यऽ तऽ हम नहि एहि गाँवमे तोरा बियाह करैती बुझलिही ना हमरा एहि गाममे बियाह नहि करतियै देखियौ एक एक तरफसँ अहाँ हमर दीदी लागै छियै गोतनी समान लागै छियै आ एक तरफसँ अहाँ हमर बहिन लागबै हाँ आँय? तऽ बहिन लागबै तऽ बहिन के इज्जत राखबी ना हमरो एते दिन बियाह के भेलै हन कोई एलो हन उपराग दैला तोरा हैं? मतलब से पहिले कह- आ तू जे नाक कान कटा के राखि देला भरि गाँव में लोक हमरा कहैया जे बाप रे केहन केहन उठा के देलियै हन जे बिरनी बनल छै एहि घर में हम बिरनी बनल से कहै छियै छियै। आँय उ जे नटिन खानदान के कतऽ से छै पता नहि की की कहब हम तैयो, नटिन ई जे खानदान बाहर कहै छै छै। देखियौ बाहर बाहर के सैटा दलका हमर थारी के फेंक दलका हमर बर्तन के फेंकै छै आ, ई करबै उ करबै तऽ तू कुछो कर ने ई एना बाहर के देतै एना देखियौ तऽ एना बाहर के तऽ सुन देतै ने, बाहर के आँय? देलकै हन तऽ रास्ता सब कुछ के होइ छै ने गै से कह ने पहिले तहूँ लोक के कहबही ना जे हँ की कहै छै हमरा हमरा बजैते ने लोक सब नहि सुनै छै अहाँ एलियै रह ओहि दिना बैठल बैठल चाय पी लेलियै कुर्सी पर बैठ के चल गेलियै कतऽ फैसला करलियै देखियौ आँय? फैसला एहन घर में हमरा बियाह कर देलियै ओहि दिन जे हम आयल केहन घर में तोरा बियाह तोरा नीक घर में बियाह कऽ देलियौ बुझलियै नीक घर में यार, ओ बेचारी नीक छै। नीक व्यक्ति छै तू खुद बदमाश छी आ तू ओतऽ आबि कऽ बदमाश बनल हिया तू सब मतलब कि हम बदमाश छियै आँय? जे नैहर में तू एहन नहीं छलही हमरा बहुत इज्जत करके आप बात करे रहियो अब तोरा से इज्जत करके बात तऽ नहीं हमरा करबो से बुझलिही नहीं मार करबही मार न करबो कोन घर में बियाह करली पहिले मार करबही अगवा बनै छी पड़ल रहते कुमठली पड़ल रहते तऽ हम पड़ल रहतियै। बियाह करा देलियो तऽ आब तोरा गाल फुटि गेलौ ओहिठिन तू लोक सबके संस्कार जे देखै छी अपन बाप दादा के- संस्कार के तो हीन कऽ के राखि देलही अपन पूरा, बाप दादा के बुझलही ना? बैठल रहतियो ओहिना कुमार ठल्ली रहतियो कथी ले तू बियाह करली ऐसे तकर बढ़िया बियाह बियाह नहीं दुआरे करती करलियो जे आँय? बाप 75 बेर हमरा फोन कऽ के कहब बाप देखी ना 75 एगो बेर। लड़का तू अगुआ। देखी ना एगो लड़का ताहि दुआरे बुझलही हम क्या ले गेलियै तू एहन नाक कान कटबै वाली तू निकल जा। सुरकुरी कहे आँय? खातिर हमर बाप का कहे भी तोर बेटी का बियाह तोरा करे छी कहला एहन सँ, खर खानदान में बियाह कर देलकै नट्टीन खानदान में हैं जना अपना नट्टीन तोरा खानदान में बियाह कहले कर तोरा शांति से पका के जो ना खाए एहिठिन देबही से, जो ना। आँय? कथी तू बना के खेबी अपने कि तोरा लोग मुंह में खिया देतौ नून तेल पर तू के एखन खियल आलू को या बनाबै छी, हमरा उ ललमुनिया भैरा ई नून तेल पर के खियल को या गार बजैया गार नहीं देबे त की मुँह चूर देबो गार तोरो गार देबो। हमरा गार देबो हाँ। मुँह फाड़ देबो तू दलालीगिरी करै छी दलालीगिरी हाँ। करै छी तोरे हाँ। दलालीगिरी तोरा बेच देलियो त आबि कऽ हाँ बेच देलियो पैसा बेच लेली देलियौ। टाका ललमुनिया कहलको तोरा जे कहला टाका से लेलक यऽ। पूछैया हमरा मुँह पर पूछै टाका लो लेली, टाका। बजा के ला ना रानी के बात कतऽ बजै छौ के ठेकान छौ से पहिले बात कोनो अपन ठेकान छौ कोनो चीज अपन नहि। कथी आँय? ठेकान जाइ छै? छियौ बाप भाई के फोन करे हाँ, जो कर दिया। नटी जकाँ जे नाचै छै एहिठिना नाक कान नटी जकाँ कटाबै नाचै छै से देखा दै अच्छा तो जो ना त दक्षिए से मारबो कंठ दाबि कऽ मारि कंठ देबौ, दाबि कऽ हमरा मारबी, कंठ दाबि कऽ, निकल हमरा दाबि कऽ धऽ हमरा देबौ, कंठ निकल, अभी निकल। निकालै छी तऽ थूक फेकला नहि हाँ, एगो ना, मारि या। देबौ, हाँ, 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 काटि काटि देबौ, देबौ, जो, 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 जो। जब तक समाज के नहीं कहबै तब तक नहीं भऽ सुनू सके सुनू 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 अरे हिनका तऽ जे विपैत छनि से विपैत छनि आ हिनका विपैतसँ हमरा घरमे काल्हि उठा बजर भए गेल रहए हिनका हमर की भेलन हमरा अपने घर में जे छै से उठा पटकन हमर करैत रहैया धोछिया हमर सैटा दियादनी और हम जाइ छलियनि जे हिनका सबके के नीक से फैसला कऽ देथिन तऽ हमर दुख की समझथिन ई पहिले अपने अच्छा आब दुख हमर बात सुनाबै सुनू छथिन ई नहियो जेती ने तऽ हमरा सबके फैसला करऽ पड़त काल्हि हमर कनिया छोटकी कनिया जे छै से हमरा स्त्री संगे लड़ि गेल हमर सएह बेसी कमाइए तऽ हमर सएह बेसी कमाइए ओकर कमायल हम किया खेबै ओकर कमायल रानी बेटी सुनथिन हँ हिनकर हमर पहिले कहानी सुनथिन कि हिनकर कथा हम कहानी सुनिए हमरा अपने घर में आगि लागल ये से हमर घर के आगि कोई बुतेबे नहि करै छथिन आ हिनकर घर के आगि हम जइयन अरे बुताबै तऽ लए हिनका घरमे जे आगि लगलनि सएह ने सौंसे आब सभ जर जनानी सिखने जाइ छै सभक बेटी पुतोहु सिखने जाइ छै मायसँ कहै छै जे पुतोहुके भीड़ होइ लए ओकरा कहै छै जे ओकरासँ भिन्न होइ लए ई सौंसे घर भिन्न भिनाउ हिनके अङ्गनासँ नहि पसाह लगलै हेँ तऽ ठीक छै हमरा अङ्गनासँ लगलै हन ने अगर ई सब नहि फैसला कर देथिन तऽ छै ऊपर हम अपन चलि जेबै कतहु अपना नैहरा चलि जेबै अपना थाना पुलिसके आ तकर बाद करबै हम बुझबै नहि जाय हमरा ससुरारिमे आ ई बिन देखलपुरमे नहि छै कोनो अथी नहि नहि से समाज सब नहि हेतै फैसला करै थाना छै नहि जायके छनि बुझलखिन इहो कोशिश करब तऽ आब हम बूढ़े पुरानके नहि आब मुखियोके मानबै जे कने हिनका सबके दुनू दियादनीके मोनमे डर हेतनि जे गाँवो घर एगो आ एगो जे बाउंड बनेबनि हिनका सबसँ जुर्माना कसबनि तखन जाके हिनका सबके जे छै से दिमाग ठीक हेतै ठीक छै हँ? बहुत बहुत धन्यवाद जे हमरा से जे छै से हम तऽ बाउंड बनबै लए हम दस्तखत करै लए हम तैयार छी लेकिन ओहि जे छै से करथिन गे हमरा दियादनी के अरे बजर खसली के। मानलियनि ई कने ठीक छथिन कने नटिनपन जे छै हिनकर दियादनी करै छनि केओ करै छनि मामला तऽ हिनके घरके छियनि अब हमरा सबके ठीक छै। नाकमे दम भए गेल ठीक छै, काज ई जे राज पैसा- बंद करऽ पड़ैए झगड़ा दुआरे जाइ बुझलखिन छै पुबारि टोल आ हुनको सबके सबके आइ जे छै से पूरा गाँव सबके जना दै छै तकर बाद आइ दूध के दूध आ पानि के पानि सुनो हेबे टा करतै एहिमे एगो काज करौथी ई जे छै अपना नैहरसँ सेहो जे छै अपना पिताके भायके बजाबथु आ हम जे छै से हिनका दियादनीके जे छै सेहो कहबनि ठीक छै। आ एगो बड़का पंचायत कए कऽ एहि समस्याके ई हल करौथ बुझलखिन बड़का है छोटका है लेकिन फैसला भऽ कर रहतै। हे राम घिना गेल सौंसे गाँव घिना गेल बा बतीले क्या दिन से गेलिए या पैसा नहीं दे रहले है कतऽ गेलै नहि गेलै बाप एने सुनू एने सुनू एने सुनू ने कथी भेल की कहै छी की कहै छी पैसा जे लेलिए रहे हाँ। अहाँ शादीशुदा में ओ पैसा नहीं दे रहलिए की बात छै 6 महीना से अहाँ झुला रहलिए की दिक्कत छै एगो चीज सुनू पहिले ई अभी जाइ छियै हम कोन काम से एकटा अपन माथा खराब अछि हाँ। आ दोसर अभी जे टोकलियै हन अहाँ काल्हिो गेल रहियै दरवाजा पर तऽ हमर बौआ कहने रहए कि नहि जे मम्मी अभी नहि छै कनी देर में आबै छै तऽ हमरा कहलक तऽ हमरा अभी मम्मी नहि पैसा एगो सुनू सुनू। पहिले हमरा अभी पैसा नहि छै तऽ कहाँ से लऽ कऽ दऽ देब से पहिले कहू सुनू, हमरो आँय? बात तऽ आ रास्ता सुनबै। पेड़ा नहि टोकल करू हमरा हमरो बात तऽ बुझलियै? सुनबै हमरा की दिक्कत छै की समस्या छै अहाँ बुझै छियै कथी समस्या छै हमरा समस्या छै पैसा 6 महीना भए गेलै हमरा किछु ककरो और देनाइ छै ने अहें टाला रहतै तऽ भए जेतै और केओ मांगे ला आबै छै ओकरा नहि दियै की एगो चीज सुनू पहिले तऽ अहाँ फेर लगानी भिरानी लगेबै आ हमरा घरमे हमर बूढ़ा बीमार छथिन नहि? बूढ़ा बीमार यऽ हमर 6 महीना से बूढ़ा बीमारे छी, रहतै हमर हमर पैसा नहि स्थिति देबै भेल यऽ, आ तखन पैसा अहाँ की कहै छी, सुनू पैसा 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 भजू कहियो पठायत पैसा हमरा चाही तऽ चाही नहि तऽ हम अच्छा। 10 गोरा के हम बैसायब दरवाजा पर आ तखने पैसा लए लेब हम अहाँ 10 गोरे के बैठाओ पूरा गांव के बैठाओ हमरा तकर परवाह नहीं है बुझलियै एना जे बैठायब तऽ एकटा पैसा नहीं देबै एते के लेले से देबे नहीं हिनकर पैसा लऽ कऽ दऽ तऽ पैसा किया नहि देबै पता नहि किया कोनो नहि फ्री मे देब। लेबै ककरो से डकैती कऽ के देलू रहऽ डकैती कऽ के नहीं देने रहियै तऽ एहन भाषा किया होइया से पहिले कहू किया नहि कहू पैसा 6 महीना भए गेलै अहाँ पैसा नहि दऽ रहलियै आदमी सब रहे हमहूँ पान खिबै हमहूँ जूता खिबै जूता खिबै छै मगर पैसा नहि दऽ देलू तें जूता खिबाबै छियै ने जूता आ पैसा नहि देतू तऽ तब तऽ पान खुएती हमरा कोन पान चाट हमरा दरवाजा पर पान किया नहि देतै किया नहि देतै अहाँके ओ वाजिब पैसा देने छी कोनो फ्री के पैसा नहि देने छी कोनो छीन के लऽ कऽ अहाँके नहि देने छी ककरो चोरा के नहि लऽ कऽ अहाँके देने छी ने चोरा के लऽ कऽ नहि अहाँके खुद के पसीना के पैसा कमा के देने छी ने पैसा देबै नहि तऽ हेतै केना हम जहिया देने रही तहिया कथी के देने रही पानि के पैसा लऽ कऽ देने रही पानि के पैसा हमरा देखू। तऽ 5 साल पर लऽ कऽ देली तऽ अब कहाँ 5 साल पर से कहू ना पहिले वएह पैसा लै छी हमरा से स्थिति ककरो खराब रहै नहि छै तखन ककरो ओहि दिना के अहाँ स्थिति के हम बतेलहुँ तऽ की करियै 10 आदमी के बैठा के देब आ हम 50 आदमी के बैठा पैसा नहि देबै तऽ सौ केना आदमी हेतै के बैठाबो ना 100 आदमी उल्टे बैठाबो पैसा ना। दे दो आँय? उल्टे समय पर अगर काज करवा दो उखाड़ि आ ले। उल्टे कहलक कि अखनी नहि देब अखनी नहि देब कहिया देबै हाँ, हम? नहि देब नहि देब जब हेतै तब देबै जब कि हेतै पैसा तब देबै। बढ़ै छै तोरे तो कहली तऽ एते के लेलियै से देबे नहि केलियै अहाँके पैसा लऽ कऽ दऽ देब पैसा हम लए कर अपने तो हम 50 आदमी के पैसा हम दरवाजा पर से अच्छा कह देलू आ नहि जे तऽ अहाँ अपना पंचो आओत ने ओकरा खपड़ी से चैन के ऐ सुनो तोड़ि देबै, अहाँ अपना बुझलियै? बचवा के फोन करू हाँ। अहाँके उ मालिक के फोन अच्छा, करू मालिक एना के नहि फोन करू करू आ जज के फोन करू आ कलेक्टर के हम ककरो फोन नहि करब हम अपने काफी छी पैसा ले पैसा लए के सीना जोरी नहि ने देखाबै अपने यौ काफी छियै। पैसा लए के सीना हाँ। जोरी नहि मुँह देखाबै के खराब आ ई सब खा गाड़ी कतऽ बाप रे बाप कनिया गाड़ी बड़ बुझै छै अपना आपके बहुत बढ़िया अरे अभी फदकनाइ छोड़ो बुझलखिन हमरा सबके विपैत पड़ि गेल है एगो बात कथी कहलियै विपत पड़ि गेल यऽ अरे हिनका जे ई दुनू दियादिनी जे एते झोटम झोटा करै छथिन ई महीना दू महीना से से हमरा घर सबमे से जे छै हिनका सबके देखै झोटम तऽ झोटा शुरू अपना भए गेल है घरमे सम्हालू ने एतऽ कथी लए एलियै यऽ आँय आ हमर दियादनी दियादनी कथी छौ दियादनी अरे छियै हमर। पसात हिनके घर से दुश्मन लगलै ने। छियै, हमर दुश्मन अरे छियै ओ हिनकर दुश्मन होइन कि ओ हुनकर ई हिनकर ओ दुश्मन हेथिन दुनू दुनू के दुश्मन लेकिन हिनके घर से ने हमर कनिया मनिया बेटी पुतोह सब अच्छा। सिखलक है हम झगड़ा इनारमे डूबै लए जेबै तऽ अहाँके बेटी पुतोह जायत डूबै लए आँय हमर अथी करै छियै परतब करै छियै हम आइ आटा सानि कऽ रोटी खेबै तऽ अहूँके पुतोह रोटी खायत अरे बात हम इनकर मानै छियै बात मानै लेकिन जे छियै। ई सब एतेक जे छै घिना देलखिन गाँव के तें ने ओकरो सबके कान में गेलै सौंसे गाँव में चर्चा छै काल्हि उठम अहाँके बजवा घरमे केलकै हाय कऽ घिनेलू यऽ अहाँके मुँहमे हगलू यऽ जे घिना गेल आँय एहन तरह गारि फजैत नहि एहन दौ तरह एहन के मुँह फट नहि गारि बनो फजैत- मुँह ठीके फट हिनकर कथी दियादनी लेबै? कहैत जे नटिन जकाँ ई करै छथिन हमर सब। दियादनी कहै छै हैं? तऽ जाउ ने दियादनी के कहब दियादनी के निकलू कहब। ने अरे एहिठाम दियादनियो कहलियनि हिनको कहै छियनि हिनकर तऽ दियादनी के भाषे कहै छनि जे सबसँ बेसी बदमाश इएह छथिन हाँ हम बदमाश छियै आइ हम बदमाश छियै सबके उड़ा देलियै सबके मारि देलियै सबके मारि देलियै। असगरे अपने एनमी के भाते जे छै अपने हरदिये नुनिये नहि रहै छै लोक दूगो लोको में लोक रहै छै मनुख के मनुख में रहऽ पड़ै छै मनुख बुझलखिन एते दिन से मनुख में मनुख रहियै आम नहि रहबै हम केकरो दाबी में ककरो कमायल नहि खाइ छियै अपन सैं के कमायल खाइ छियै अपन बाप दादा के कमायल खाइ अरे सैयो कमायल हैं? खेती ने तैयो लोके के जरूरी पड़तनि काहे घर में आगि लगतनि तऽ दोसरे घर नीक में आगि हेतनि लागतै। बुझलखिन तोरे घर हैं? में आगि लागि जेतौ जोने एतऽ से निकल ना आ एना जे ई फाटर फाटर जे छै आ फटर- तहू में बूढ़ पुरान जेठ के कहथिन ने बुझलखिन एक गिलास केओ पानि नहि देतनि हिनका सबके कट्टम कट्टा भए जेतनि लाश उठा केओ नहि जरेतनि गाँवमे अपना हैं? ने सोचू ने अपना ने मरे सोचू। वाला भए गेलियै या काल्हि के आगि दए देत मुँह पर के उठा के लए जायत होइ छनि हिनका जे सब दिन हम होइ जवाने छै। रहब एना रहब जवाने सबटा- रहब। हैं, बुझबै लेलियै रह तहन हमरा ई बुझबै। बात कहने जाइ छै तऽ अपना हैं? घर में बुझाबू ने अपना अपना घर में घर- समझाबू ने लोक जते घरो वाला के नहि कहै छै ताहिसँ बेसी ई हमरा कहै घरो छथि वाला के कहै छै कनियो- तऽ जाउ ने एहिठाम से निकलू ने कनियो पैघ छोट के कनियो ज्ञान नहि छनि हिनका एहिठाम से पैघ निकलू नहि एहिठाम से बड़ निकलू छोट के। अहाँके एते शरम लाज ये ने तऽ अपन घर में जाके समझाबू ग हमर उ खरसुनी दियादनी के समझाबू ग ठीक सुनो ये हिनकर दियादनियो राजी भेलनि हँ आ हिनको कहै छियनि अपना भायके अपना जे छै से बापके पिताके बजाबू आ एम्हर मुखिया व्यंजनके सेहो से बजबै कथी छी लए बजेबै हम असगरे काफी छियै फैसला करै लए जकरा बजबै के एना नहि होइ छै एना नहि होइ छै तऽ केना ई होइ छै बुझै छथिन जे हम भए गेलहुँ विष्णु भगवान हम भगवान छी असगर ए, ए, भगवानो निकलू, असगर नहि करै जाउ, जाउ, अरे हम तऽ जाइते छी हाँ, बुझलखिन निकलू। ने हाँ, हम अपना आब- घरमे नूने रोटी खाइ छियै कुछो खाइ छियै खाइ छियै कोई आबै वाला नहि छै अच्छा कोई ठीक समझाबै वाला नहि छै छै हमही हिनका घर वाला के हिनका नैहर समाज दै छियनि आ तेहन जुर्माना कसबै ने जे रुपैआ के मारि से अपने ठीक भए अच्छा जेतै रुपैआ हाँ, ठीक छै जाइ रुपैआ छियनि हम कते हिनका खेलैया दलालीगिरी हाँ। करै छियै अरे एहिठिन आबि कऽ सबके गेलै आ कहै ने टोला पर भै डाही उ टोला वाला की करतौ तोरे टोला वाला संग देतौ तऽ देतौ हम असगरे काफी छियै देखिया हमरा के ने दै छै एतऽ से नहि तऽ अपन बाप घर से खानदान के पूरा के बजा लेबै पाइ हे तोरा राम। किया एते बाप रे लेलियै बाप, से देबे गाँव की आ की सुनो। भेलन काका गोर लगै छियनि हँ नीके रहत की कहती हमरा तऽ होइए जे आब मने की करी केना करी ई मिरचैया वाली हिनकर सम्बन्धी छियनि आ एहन मुठोराय अथी छनि जे ई ने बूढ़ पुर बुझै छनि ने पुरान बुझै छनि हमरा से बेइज्जत कए कऽ पठा देलक आ दुनूके घरमे हरदम टिक्कम माने झोट्टम झोट्टा नोचम नोचा होइ छै आ सुनो तऽ हम असली बात ई नहि बुझलखिन ओहि दुआरे हमरा घरमे जे छै से झोटम झोटा शुरू भए गेल हँ बुढ़िया कहै जे तूहों अलग रह ओहो अलग रह ओकरा पर से हुड़कै छै मने जेनाही एकरा घरमे होइ छै तहिना ही हमर जे छै से छोटकी कनिया सब सीखने जाइए देखथुन काका एगो चीज सुनत पहिले हमहूँ तऽ ओही गामके छियै आ सहीमे हमरे रिलेशन छै काका ई बुझती है जे एहन नकटी कटान निकलतै बुझलखिन तऽ एकरा हम बियाह नहि करैतियै हमहूँ गेल छलियै कहै लए से हमरा बेइज्जती कऽ कऽ टोपिया लऽ कऽ मारै लए छूटल है। अरे अरे हम तऽ हिनका कहै से पहिने डराइत रही जे हिनका गाम के छियनि कहीं इहो दू चारि गोना हमरा सुना दे। हम सब तऽ जन्म ले हम सब तऽ जन्म लेलहुँ खाली सुनैये दुआरे। हम पृथ्वी पर एलहुँ हँ जे दूगो लोग बात कहे हम सुनि सुनि के जाय। सुनत पहिले एकरा से हम खुद तंग छी। एकरा केलिए हन बाप के फोन। हाँ, हाँ। तऽ कहलक जे की कहै छै एहिठिन उ गाल नहि बजेलकै कहियो। आ ओतऽ जाके हम कहलियै गाल नहि बजेलकै, तोहर बेटी नाक की कटबै छौ, एहिसँ बढ़ि कऽ ककरो बेटी। अरे हमरा डंडा से मारबे नहि केलक, बुझौ जे महाक बेइज्जती कए दौ। तऽ ई रहितथिन तऽ दू चटकन दए दैतथिन ओकरा। दू चटकन की देबै? हम तऽ कहलियनि जे गेल छलियै ने तऽ टोपिया लऽ कऽ हमरा मारै लए छुटलै हन। हां, मने इएह करता धरता विवाह कहै छै तू दलाली कमेलही बियाह मे, बुझलकै? आब ककरो कोइ बियाह करेतै से पहिले कहौ जे बियाह करेतै ककरो कोइ? नहि नहि नहि, ओकरा बाप भाय के फोन करथुन, असली बात इएह रहै। कहबै जे घर में झगड़ा, सबहक झगड़ा। ए मिर्चैया वाली ना, सुनू ना। आब अहाँ कथी ले दिमाग खराब करे? सुनबै तब की पहले अहाँके टेम्परेचर बुझाइ हमरा बहुत हाई है। देखियौ, अखनी हम गुस्सा तामस में छियै, कुछ कह देब तऽ हमरा फेर नहि कहब बाद में। सुनू ना, हमारा स्थिर से कहै छी, अहाँ गुस्सा तामस में छी ना, हम शांति से कहै छी। हमरा घर में देखियो, आइ हम एकलौता बेटा हम अपना माँ के छियै। हाँ तऽ छियै तऽ अपना ले छियै ना। आइ हमर कनिया देखियो थप्पड़ मारि देलकै हमरा माँ के। कहू ई सब देखा देखी किया एना बिगड़ल जा रहल है? कहीं में एक बार ओ घुंघरू बजर खसवा एले हमरा फैसला करेला, आ ओकरा घर में आगि लागल छै, अहूँ घर में बजर खसल या। हे एकटा देखियो, माँ के एकलौता बेटा एकटा छियै हम। तऽ छियै तऽ देखियो, हमरा नहि आबू कहै ले छी ना, हमरा आराम से पका के खाइ छियै, खाइ ले दियो। केकर मुंह देख के हम उठि गेलियै? बजर खसबी राड़ी बेटखौकी जे छै ने, तकर मुंह देखै छियै ने तऽ हमर दिन एहिना। सुनू ने, आ एना जे करै छियै घर में औल झोल, आइ हमरा माँ के मारि देलकै थप्पड़। अच्छा, आ देखियो अपन मौगी के समझाबू, अपन मौगी के सैतू। हमरा घर में की एलियै? मौगी सब देखा देखी ने करै छै। अहूँ छियै ने मौगी यौ? तऽ हमरा देखा देखी करै छै? कलकै ने कपड़ा उतार के चलबै तऽ अहाँके मौगी कपड़ा। सुनियो, देखा देखी करै छै। आइ देखियो हमरा माँ के कहै छै अलग में बना के खाय ले, एक थप्पड़ मारि देलकै। कतेक के घृणा बात भेलै गाँव समाज में। तऽ अहाँके माइयो हैत छिछरबी तब ने कहैया। आँय, माँ छिछरबी भए गेलै? एकटा बेटा छी हम माँ के, हमर माँ छिछरबी भए गेलै, अहाँ सब सुन्दर भए गेलै? अहाँ अपन माय के देखू ने। देखियौ, हमरा घर में ने साउस छै ने ससुर छै, ठीक छै? तै लए कऽ अहाँ वंट चलै छियै? हमरा माँ बाप के छोड़ दिए, माँ बाप के हम छोड़ दिए, अहें लए कऽ रहि जाइए? गै मे, हमरा लए कऽ कथी लड़बै? हमहूँ एकलौते छियै, हमहूँ अपन घर में असगरबा छियै। देखियौ, महिला छै तऽ महिला सिस्टम में रहू ने। तऽ महिला सिस्टम में छियै ने, अहाँके घर में गेलियो खाय लए? हे या हे या, हमरा घर में हेबा अहाँके देखलकै, आइ हमरा माँ के एक थप्पड़ मारि देलकै। माँ के कहै छै अलग, आइ माँ के कहै छै अलग में बना कऽ खाओ, नहि तऽ हमही अलग भए जेबै। ई सब एना नहि होबाक चाही ने। अहाँके घर के मैटर यऽ, अपना जाके समझू, ठीक यऽ? हमरा तऽ दोबारा नहि आयत कहै लए, तऽ बहुत बुरा भए जायत। जतै आबै छी ततै सिस्टम बिगड़ल जाइ छै। सिस्टम बिगड़ल जाइ छै। हम तऽ समाज लऽ छी। बाप रे बाप रे बाप रे, निकलो अछिन से। देखो, बाप रे बाप, जा दियौ हमरा, जा दियौ। छै से अइले ओकरो जे छै से गरिया छै गे। तोरे बेचारा तो ला शरम नहि होइ छौ? सौंसे गांव के लोग तोरा थूक दऽ रहल छौ। गै मे, हमरा कथी ला थूक दऽ? तू थूक दिया के अइली खुद दे। थूक दिया गेलियै गेलियै तेने कहै छै आइये केहन अहाँके दियादनी यऽ, अहाँके बोली स्वभाव केहन यऽ, अहाँके दियादनी के केहन छेबे करै के मोमबत्ती से पूजलो गे। हमरा तऽ अगरबत्ती आ मोमबत्ती आ फूलबत्ती से सब से पूजै छै। मुंह लगाइ ना, दिल्ली पैदल चल तीन लोहिया थूक दै छौ, थू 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 करै छौ सब। गै मे, हे गै, हमरा थूक नहि दै छै, तोरा थूक दै छौ। तू खुद दिया कैली 12 गाम से बच्चा के छिछुआबी ना 12 गाम, तैयो कोई नहि देतौ। सब अपना घर में जे छै से खायम पियम, झाड़ू बारू लगाब तऽ ई जनमलवा डाही देखऽ ने चाहैत रहैया, एक बेर ने अथी करैत रहैया। आँय, गारि सब जनमलवा डाही छियै? हे गै भाई डाही, तोरा बड़ा कीड़ी काटे छौ ने देह में, ततऽ से देवाल घेरबे। तब हाँ के घेरेबे, तब अपने बेटा के खा ले, अपने भाई के खा ले। मरबी के दूर दूर जनमलवा गे, एको दिन ला शरम नहि होइ छौ? हमरा से ढाई लाबी तऽ खुदे गिरबी, खुदे मरबी, खुदे बाप दादा मरतौ। हम गे, तोरे तोरे बाप मर जेतौ, तोरे से मर जेतौ, तोरे बेटा मर जेतौ। हमर नहि मरै छै, हमर एहन दिल छै ने जे हमर दनदनाइत रहतै। आ तोहर ज्यादा अथी करे तऽ ईर सब बढ़िया से ससारि देबो अखनी। एर से ससारि देबी? ससारि देबो। आ तोरा तोरा तऽ एहन के ससारबो ने जे हमरा कथी गे, हमरा तऽ दूगो धियो पुता छै, तोरा तऽ कते मांगली हर खत्ता खुत्ती कते मांगली तऽ पेट में बच्चा छौ। आब एहन एर मारबो जे पेट के बच्चा पेटे में मारि देबो। हमर ई बच्चा पहुंचे वाला पहुंचे वाली के ने ओथे एन्ना जे टांग उठेबी तऽ टांग अहिना रहि जेतौ। हां, मारबो एर, एके एर मारबो। बजाय ना त तैना तू बीन बजेबी ना जौन डसबी मालवा- ना हाँ, हमरा कुछो ना तब हेतै। तू दोसर के दुख भी तोरा छोड़ देतौ हमरा दुख होइ हाँ? छै तब कि तू दुख होइ हम छी जखन झाड़ू वारू लखै छी जखन अथी करै छी तऽ एक बेर नहि देखऽ चाहैत रहिया जनमालवा डाली तरकारी हाँ? ओहि दिना हम तोरे तरकारी से के चूल्हि खाली, पर अपने छोड़ से के कऽ खाली। चल गेलियै रह तऽ ओन्ने से तू एते नून धऽ देली हम नहि देखलियै तोर आगि लागल तमाशा नूने नहि आत जोहर।